थाकि गेलहुँ की? केना नहि थकबै अहाँ? जे कहियो आइ तक एते काज नहि केने आ लेबर में काज कर रहल छियै अहाँ, तऽ थकबे करबै ने। ईंटा उठबै पड़ैया, तऽ तगारी में मसाला लऽ कऽ मिस्त्री लग तक जाय पड़ैया अहाँके, तऽ थकबे नहि करबै। कहलो घर में नून मसाला खत्म छै, ओहो काहे दिन से अहाँके पता यऽ ना। और वैसे भी कतेक दिन भऽ गेलै ठेकेदार से हिसाब नहि केने छी। जाकर कहियो हिसाब करवाओ, पैसा के जरूरत छै ना घर में। पैसा नहीं देथिन तऽ फिर केना के की सामान लेबै घर के? ठीक छै, ठेकेदार से हिसाब करवाबै छियै आ पैसा जे देतै हम लऽ कऽ आबै छी। ये तो पट्टी वाली थाकि गेलियै की ये? आ केना नहि थाकबै? आ अहाँ कहियो एते भीड़ वाला काज कहीं नहि छलियै। माय बाप के एकलौती बेटी छलियै। आ आ हमरा सबके तऽ आदत ही काम काज करे के। हम सब नहि थके वाली छी। कमाबै खटबै नहि तऽ घर द्वार केना चलतै? कहलहुँ ठेकेदार जी, आइ कए दिन भऽ गेलै हमरा सबके काज के, हिसाब बारी कऽ दैतियै। पाइके बड़ा दिकदारी छै। कई दिन भेलो तोरा काज कैला? बुध, बृहस्पति, शुक्र, शनि, आइ 4 दिन भऽ गेलै। ठीक छौ, काज कर, अभी मालिक आवे वाला छौ। ठीक छौ, तोरा ऐथुन हिसाब बारी कऽ कऽ तोरा पेमेंट मिल जेतौ। ठीक छै ठेकेदार जी, ठीक छै। या बौआ, की कहलक ठेकेदार? कहिया हिसाब बारी करथिन? आइ मालिक आबै वाला छै, आइ सबके पाइ मिल जायत हिसाब बारी कऽ कऽ। ये दाइ गे दाइ, मालिक आबै वाला छथिन तब तऽ हिसाब बारी होइए जेतै, सबके पैसा मिल जेतै। हमरो पैसा दे देथिन तऽ हमरो राशन पानी लइए आयब घर के। नहि गे, मालिक आबै वाला छथिन, भागऽ दे काज पर। ये ओतऽ पानि के पाइप छोड़ि कऽ अहाँ कहाँ हरा गेलियै? कहलहुँ इएह मालिक छथिन की? हँ, इएह मालिक छथुन। हे भगवान, ये तो दीपक छै जेकरा से कि हम कुमार में प्रेम करे चलिए और शादी भेला के बाद हमरा से मिले आयल रहे, लेकिन हम एकरा ठुकरा के अपन सासुर चल गेलिए अपन पति के साथ। लेकिन ये अचानक आता। ए, कहाँ खोई हुई हो? देखती नहीं हो मालिक आए हुए हैं? जाके काम करो ना, निकलो जल्दी जल्दी काम करो। नमस्ते सर। आ नमस्ते। कहाँ छलियै अहाँ? सर, अभी तऽ काज करवा रहल छलहुँ। ओ काज करबै छलहुँ? जी, जी। काज केना चलि रहल छै? बहुत बहुत बढ़िया भाई जी, बहुत बढ़िया काज भऽ रहल छै। सब लेबर सब लागल छै। बीम के काज जे है से प्रगति पर है। अहाँ ओ बीम भऽ गेलै हँ? जी, बीम बीम चारू बल भऽ गेल, ढला गेल। काज कनि तेजी से करबाउ, ठीक छै? कियाकि अगला महीना जे छै से अगला महीना फैक्ट्री शुरू करबाक छै। ठीक छै। लाइसेंस भी मिल गेलै हँ। अच्छा अच्छा। हँ, लाइसेंस भी मिल गेलै हन, ताहि दुआरे अगला महीना जी एकरा फैक्ट्री के शुरू कऽ दैके छै। बिल्कुल, अहाँ पर अहाँके जे काज है पूरा प्रगति पर है। देख लिअ अहाँ सामने में पूरा बीम तीम धरायल छै, पूरा ठीक छै। और बात रहि गेलै कि और लेबर सबके जे है से 3-4 दिन के पेमेंट रुकल छै, ओ सब जे करवा देतियै रहा तऽ और तेजी से काम जे है से। अरे अहाँके पेमेंट के बात छलै, अहाँके कॉल कऽ कऽ हमरा कहि देतहुँ, अहाँके चेक दऽ दैतहुँ और पेमेंट करवा दैतियै, एहिमे कोन बात छै? सर चेक छोड़ू ना सर, कैश दऽ दितियै रहा तऽ लेबर सबके पेमेंट कर दितियै रहा। अच्छा ठीक छै, कैश लैके यऽ? जी। तऽ जाउ, गाड़ी में जे छै से अटैची पड़ल छै। जी जी। जाके ओहिमे 3.5 लाख रुपया हेतै। ठीक छै। ओहि दिन देन छलहुँ हन 1.5 लाख, 3.5 लाख ई भेल, 5 लाख रुपया पेमेंट कऽ देलहुँ। ठीक। जाउ लऽ कऽ ओहिमे से हिसाब कऽ कऽ सब लेबर के पेमेंट दऽ दियौ। ठीक। ठीक छै? ठीक हम छै। कनि साइड विजिट कऽ लै छी। ठीक छै, देख ठीक लियौ छै, अहाँ, जाउ। हम जायब। जल्दी जल्दी धो। काम सब चलि रहल छै? हाँ साहेब, काम सब चल रहल छै, बढ़िया से काम सब चल रहल छै। कहलिए नीक से काज करबै। हाँ हाँ। ठीक कहलिए छै। साहेब, पेमेंट सब कऽ दैतियै तऽ ठीक रहितै। 4 दिन भऽ गेलै। अच्छा, अहूँ अहूँके हिसाब नहि भेल हन? नहि, हिसाब बारी कहाँ केलखिन, नहि केलखिन ठेकेदार जी। जाउ, ठेकेदार के पेमेंट दऽ देलियै हम, हिसाब करा कऽ अपन पेमेंट लऽ लिअ। ठीक छै? और सुनू। हाँ साहेब। बढ़िया से काज करब, कियाकि एतऽ बहुत बड़ा फैक्ट्री खोलऽ जा रहल छियै। अगला महीना से फैक्ट्री खुलतै और काफी सारा लेबर के तऽ जरूरत पड़तै। वएह ताहिमे फैक्ट्री में हमहूँ सब काज करबै। जाउ जाउ, पेमेंट लऽ लिअ ठीक ठेकेदार छै। सँ। ठीक। ठीक। प्रणाम सर। हँ, अच्छा, अहूँ सब काज करै छियै? हाँ सर, हमहूँ सब काज कहाँ करै घर भेल अहाँके? छियै। कहलियै हमर घर चुनापुर छै। अच्छा, चुनापुर। जी सर। चलू, बढ़िया से मोन लगा कऽ काज करू, ठीक छै? हाँ सर, कहलक कि से पैसा दे दितियै, 4 दिन के पैसा बाकी। हे भगवान, अहूँ के पेमेंट नहि भेल हन? नहि, कहाँ देलकै। अरे की कहै छियै, एहिमे ठेकेदार के कोनो गलती नहि छै, गलती हमरे छै कि 3-4 दिन से नहि एलियै एतऽ, ताहि वजह से जे छै से कनि पेमेंट में डिले भऽ गेलै। और ठेकेदार हमरा फोन कऽ कऽ कहबो नहि केलकै, अगर कहिते तऽ हम पेमेंट भेज देने रहितियै। एना करू कि ठेकेदार अखन हिसाब कऽ कऽ सब लेबर के पेमेंट दऽ रहल छै, जा कऽ पेमेंट लऽ लिअ। प्रणाम। अच्छा ठीक छै, नमस्ते। ठीक। मालिक, गोर लगै छी। हाँ हाँ हाँ, प्रणाम जी। अहूँ छियै एहिमे? चलू बढ़िया छै, मेहनत मजदूरी कऽ कऽ एनाहिते जे छै काज करू। काज करऽ मे लज्जा नहि हेबाक चाही। कहलियै ठीक छै। मालिक, हिसाब बारी कऽ देतियै रे, राशन पानी अरे घरमे हिसाब नहि। हमरा थोड़े पता छै, सारा लेबर सबके तऽ ओ ठेकेदार जे छै से ओ पेमेंट करै छै। एना करू जे चलि जाउ ठेकेदार पासमे, पेमेंट अहाँके मिल जायत। ठीक छै, प्रणाम मालिक। ठीक छै, ठीक, प्रणाम। ए सुनू, कहलू अहाँके पैसा के जरूरत नहि छै की? ठेकेदार हिसाब कऽ रहले हन, अगर पाइ लैके हुए तऽ पैसा लऽ लिअ। साहेब, पैसा के जरूरत केकरा नहि होइ छै? अरे पैसा के जरूरत छै तब तऽ औरत भक्का मजदूरी कर रहल छियै। सही बात, इंसान के हालात और मजबूरी हर काज करऽ पर बेबस कऽ दै छै। उएह तऽ देख रहल छियै कि एतऽ मर्द औरत सब काम कऽ रहल छै। की नाम भेल अहाँके? फोफी अहाँ? अरे फोफी, अहाँ अहाँ मजदूरी कऽ रहल छी? अरे केहन लड़का के साथ अहाँ शादी केलहुँ जे अहाँके दू वक्त के रोटी नहि खुआ सकैया? दोसर जगह शादी केलहुँ, हम सोचलियै जे ओ लड़का अहाँके खुश रखत, सुखी से रखत, मुदा ई केहन घरमे अहाँके शादी भेल? केहन लड़कासँ अहाँ शादी केलहुँ जे अहाँके मजदूरी मजदूरी करऽ पड़ि रहल यऽ? अहाँके देखलाके बाद हमरा ई बहुत बुरा लागि रहल यऽ। बस करू, रहे दियौ। हमरा किस्मत में जे लिखल छलै ओकरा भोगि रहल छियै हम। अब तऽ जीवन भर इएह छै, मेहनत मजदूरी कऽ कऽ दू वक्त के रोटी खाना है। अरे पॉपी, अहाँ शायद सब किछु बिसरि रहल छी, लेकिन हमरा हमरा अखनो ओ दिन याद यऽ, हमरा अखनो ओ दिन याद यऽ कि एक क्षण एक पल अगर अहाँ हमरा नहि, हम अहाँके नहि देखै छलहुँ तऽ कते बेचैनी, कते बेचैनी भऽ जाइ छलै हँ। और अहाँ सब किछु बिसरि रहल छी। आइ एते दिन के बाद मिललहुँ हन और एते अनजान के तरह बात कऽ रहल छी। दीपक, बस करो, अपना हद में रहो। अब हम अहाँ के प्रेमिका नहीं, केकरो पत्नी छियै। ई देखियो हमर मांग में सिंदूर हमर पति के नाम के छै, हमर गला में मंगलसूत्र हमर पति के नाम के छै। अपना दोनों के बीच जे छले से छले, वो पहले चले। अब न पहले वाला बात रहले न पहले वाला जज्बात रहले। ताहि दुआरे जे जहाँ छले वहाँ सब कुछ बिसरि कऽ अपन जीवन में हम बहुत आगे बढ़ चुकल छियै। अरे फूफी, जीवन जीवन रिश्ता रिश्ता कहि रहल छी, कोन रिश्ता के बात अहाँ कऽ रहल छी? ई शादी के हम शादी नहि मानै छी। अहाँ अपना दिल से पूछू, अहाँ अपना दिल से पूछू कि एहि शादी से अहाँ खुश छियै? हैं, ई शादी से अहाँ खुश छियै? अरे जे जे पति जे अहाँके घर वाला दू वक्त के रोटी नहि खुआ सकैया, ओ अहाँके जीवन भरि केना साथ देत? कहिया तक हम मजदूरी करैत रहबै? कहिया तक माथा पर टगारी उठाबैत रहबै? जीवन जियऽ के लेल पैसा चाही और उ पैसा हमरा पास छै। जीवन जियऽ के लेल संपत्ति चाही, उ हमरा पास छै। अखनो किछु नहि भेलै हन, अखनो हम अहाँके अपनाबऽ के लेल तैयार छी और अहाँके अपनाबऽ के लेल हम किछो कऽ सकै छी। अहाँके शायद पता नहि हैत कि अहाँके खातिर हम अखनो तक शादी नहि केलहुँ, अखनो तक हम ओनाहिते छी। अरे अहाँ तऽ शादी बियाह कऽ कऽ अपन घर बसा लेलहुँ, अपन घर में अहाँ खुश छी, लेकिन पता यऽ बियाह भेला के बाद अहाँके घर पर हम गेल छलहुँ हन, अहाँके बाबूजी से कते हाथ पैर जोड़लहुँ, अहाँके बाबू के इहो कहलियै कि अहाँ सरासर हमरा साथे अहाँ धोखा केलहुँ, हमरा साथे रिश्ता लागल आ दोसर जगह शादी करा देलहुँ। आखिर हमरा में की भेल छलै हन कि हमरा छोड़ि कऽ दोसर ओतऽ शादी केलहुँ? हम अहाँके खुश नहि रखितहुँ? हैं, कि हमरा प्यार पर भरोसा नहि छलै अहाँके? देखू देखू पपी, किछु नहि भेलै हन। एतऽ हम फैक्ट्री खोलऽ जा रहल छियै, एतऽ एतऽ बहुते सारा आदमी काम करतै। छोड़ू हमरा। एकर मालकिन हम बनि सकै छी। हमरा नहि बनबाक यऽ। अखनो हम अहाँके राखऽ के लेल तैयार छी, जते पाइ कौड़ी कहबै सब दै लए हम तैयार छी, लेकिन अहाँ ई पति के छोड़ि दियौ। जे रिश्ता अहाँ ओकरा साथे निभाबऽ जा रहल छी ओकरा अहाँ छोड़ि दियौ और अहाँ हमरा साथ शादी करू। गाड़ी घोड़ा बंगला सब सब में अहाँ रखबै, राजरानी बनि कऽ रहबै अहाँ, लेकिन ओकरा ओकरा अहाँके छोड़ऽ पड़त। देखू देखू, हम अहाँके बहुते दिन से खोजि रहल छलहुँ हन, लेकिन ई भगवान के कुदरत के इशारा देखियौ। एकरे कहै छै सच्चा प्रेम, सच्चा प्रेम एकरे कहै छै, एकरे कहै छै नसीब। नसीब में जेकरा जेकरा लोग चाहे छै ने, एक ने एक दिन मिल जाइ छै। और देखियौ देखियौ, अहाँ हमरा मिल गेलियै, अहाँ हमरा मिल गेलियै और हम दोबारा नहि चाहै छी कि अहाँ हमरा जिंदगी से लौट कऽ जाउ। हम अहाँके अपना भऽ लेल तैयार छी। बात समझू, ई मांग के सिंदूर मिटा दियौ और ई मंगलसूत्र के निकालि कऽ फेंक दियौ। एक तरफ देखियौ संपत्ति, पैसा कौड़ी दौलत, और दोसर तरफ वहां के जिंदगी है। दुनू में से एगो ने एगो के चुनऽ पड़त। ए, तऽ अहाँके पैसा के हम ठुकरा रहल छी, अहाँके धन दौलत के हम ठुकरा रहल छी। हमरा कुछ नहीं चाही, कियाकि मिथिला के नारी एक बेर जेकरा मांग, जेकरा नाम के सिंदूर अपना मांग में भर ले छै, जेकर नाम के मंगलसूत्र अपना गला में पहिर ले छै ना, ओकरे नाम से पूरा जीवन बिता दे छै, ओकरे वो देवता माने छै, तऽ पराये पुरुष के तरफ आँखि उठा के नहीं ताकै छै। दीपक बाबू, कोनो औरत के ना पैसा से तोले के कोशिश नहीं करबे, कियाकि कोनो भी औरत के प्यार से पाल जाय छै, पैसा से नहीं, धन दौलत से नहीं। कौन प्यार के बात कर रहल छी अहाँ? कौन प्यार के? अरे अहाँ के प्यार पाबऽ के लेल तो हम घर परिवार सबके छोड़ देन छलहुँ, हम हर चीज त्यागि देन छलहुँ हन। अहाँके हम प्यार में एते पागल भेल छलहुँ कि एक क्षण अगर नहीं देखै छलहुँ हन, एक क्षण नहीं देखै छलहुँ तऽ पागल भऽ जाइ छलहुँ हन। और आइ अहाँ कहै छी जे ही हमर पागलपन छै, अहाँ आइ कहै छी जे हमरा दौलत के घमंड छै। एक समय हम गरीब छलहुँ हन तऽ अहाँ की कहलियै कि दीपक अपना दुनू जब एक साथ रहबै आ पाइ कौड़ी नहीं रहतै तऽ जीवन केना बीततै। लेकिन आइ आइ जब हमरा पास में दौलत भेल हन, आइ जब हम पैसा वाला भेलहुँ हन, जब आइ हम एते बड़का महतबर भेलहुँ हन, तऽ आइ अहाँ हमरा ठोकरा रहल छी। देखू देखू, जकरा से अहाँ शादी केलियै हन ने, अरे ओकरा किछु पैसा दऽ देबै, अरे पैसा दऽ देबै, हम ओकरा मना लेबै, हम ओकरा मना लेबै। बस करू दीपक, बस करू, बते पागल भी होले, ठीक बात नहीं छै। अपना स्वार्थ के चक्कर में केकरो बसल बसल जिंदगी नहीं उजारियो, वहाँ नहीं उजारियो। अरे भले मान लिए हम कि जिनका से हमार शादी भेल छै वो गरीब छै, लेकिन फिर भी उनका साथे ना हम बहुत खुश छी। हमरा हुनका अलावा और कुछ नहीं चाहिए। हुनका साथ रह के दू वक्त के रोटी भी मिल जाए छै, वो हमर नसीब से फिर भी हम खुश छिए। हमरा कोई पराया आदमी के पैसा धन दौलत कुछ नहीं चाहिए। तो ठीक छै, अगर हम अगर हमर घर नहि बसतै तऽ हम केकरो घर बसैयो नहि देबै। जे नसीब के बात कऽ रहल छी, ओ नसीब के खेल हम बिगाड़ि देबै। कतौ भऽ कऽ नहि रहब, दर दर के ठोकर खायब और एक दिन भीख मंगै लए हमरा दरवाजा पर अबऽ पड़त, अबऽ पड़त। केना गिर गेलहुँ ये? की भेल, की भेल ये चरा पटेली? अरे नीचा में किया गिरल छियै? नहि, ओहिना ठेस लागि गेलै तऽ गिर गेलियै। काज करे आबे तऽ ओरिया के चले के चाही, तऽ ईंटा पीटा गिरल रहै छै, कतौ पर गिर के मुँह कान फोड़ि लेबी अहाँ। चलू, उठू उठू। कहलहुँ कि कहलहुँ कि से ठेकेदार हिसाब दऽ देलकै हन अहाँ दुनू गोटा के, हमरा आ सबके पाइयो मिल गेलै हन। हमरे से के हिसाब भऽ गेलै, चलू ने घर। चलू, अहाँ कहै छलियै राशन पानी खत्म है कन, चलू खरीद लै छी। है। चल। चल। ई ईटा वाला के पेमेंट भऽ गेल, ई भऽ गेल अहाँके सीमेंट बालू वाला सबके पेमेंट भऽ गेल। चलू ना। लेबर सबके पेमेंट दए देलहुँ हन। चलू ने ये। भवानी शिव से करथिन अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया? भवानी शिव से करथिन अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया? अब घर बान्हब कहिया महादेव, अब घर बान्हब कहिया? भवानी शिव से करथिन अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया? नक्षत्रपुर वाली छियै ये? आइए बुझियौ तऽ अहाँ घरे के काम काज में लगल रहब, काज पर नहि जेबै आइ? ये बहिन, काज पर केना नहि जेबै? आँय, काज पर नहि जेबै तऽ दूगो रुपैआ कतऽ से होतै? काल्हि बा देलखिन ठिकेदार साहब पैसा, तऽ सबटा सामान घर के ले लियै। चूल्ही हमर फूटि गेल छलै, टाइमे नहि हमरा मिलै छल, तऽ 4 बजे भोरे माय के माय, उठलियै या। बड़ सुंदर चूल्ही बनेलियै ये बहिन। हाँ। कहलियै कि हमरो बना देती रह चूल्ही। आँय, कल- हम 200 में खरीद के लेलियै चूल्ही। गे दैया के दैया, हिनका चूल्ही नहि बनाबे आबै छनि से? नहि, हमरा नहि लूर ये चूल्ही बनाबे के। कहलहुँ कि से हमरो बना देती रह तऽ नीक रहिते रह दू चूल्हिया। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, माटी ला के रखब आ हम अहाँके चूल्ही बना देब। कनिया ये देखियौ ने, ये चौरा पटेल अभी तक नहि एलखिन हँ, आइ हुनका जायके मोन नहि छै की? आँय? ये सही बात, आइ ओ काज पर नहि जेतै से? अहाँके घरे नहि गेल छै? नहि, हमरा घरे कहाँ गेलै हँ। कहलियै ओकरो संग करबै से। तऽ संग नहि करबै, सब कोइ साथे नहि जेबै आ? तऽ कहलियै चलू ने, देरी होइ है। हाँ, ये आँय, बहिन बड़ा फेर लेट हो ठेकेदार जी बजे लगथिन। उठू। ठीक है, ठीक है, चलै छी। नाश्ता उस्ता बना कऽ धऽ लेले छियै आ कहलियै हाले माटि लगा दै छियै, जायके बेर होते होते जब तक। चलू। चलू चलू, पटवाली के संग कऽ लेब। हाँ चलू ने, हुनको कहबै। चलू चलू। अपने दुनू प्राणी चल जाइए काम पर है, आ राशन के सामान में के हमरा भेज दैया, से आनि के घर पर राखब है। उ नहीं आनते आ हमरा सब काम कर घर पर का करैया है। इएह सब होइ छै। बूढ़ भऽ गेलहुँ, रिक्शा मिलल नहि तो प्यारे हम चलै छी। कहाँ गेलहुँ ये? माथा पर उतारू कनी। आइ गेलहुँ हँ। अतबे चाउर छै? हिनका कहै चाउर के बोरा लै ला ने, 25 किलो वाला। 25 किलो कहै छै लै लए तऽ हमरा उठतै माथा पर से कहू। अरे, कोनो रिक्शा कर लेथिन ना। रिक्शा तुरन्ते थोड़े मिलै छै, मिलती तऽ ने हम रिक्शा पर अइतियै, से कहू। अच्छा, ठीक छै, कोनो बात नहि। अहाँ ने चलि जाइ छै दुनू प्राणी काम पर, तऽ आइ दिनसँ कहि दै छी तऽ दुनू प्राणी अपन मिल के सामान सामान बना सकती, हम नहि आनब आइ दिन से। बाबूजी, हम दुनू गोटे काज पर चलि जाइ छी, ई घर पे रहै छथिन, तब ने हिनका कहै छियै कि कोनो कोनो सामान राशन पानी के आनि देथिन गवा आँय बाजारसँ। हम सब कखनी एबै तऽ कखन सामान सब लेबै आँय? तऽ सारा काम तऽ हम करै छी कि नहि करै छी, से कहू। सब चीज में के माजै तारी छै, बर्तन तर्तन माजि के राखते रहै छी। कथी के हो हल्ला कहि रहल छ तू बाबू? कथी ले एते बड़ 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 बात दिने छ हैं? तऽ की भेला तोरा? तऽ केना ने बजियौ बौआ? हैं, कहै छै कोनो काम करिते नहि छै तोहर कनिया। हैं, तऽ केना ने हम बजियौ, से कहू। हम बस एतबे कहलियै कि बोरा छलियै हिनका कहने चाउर के लऽ कऽ अबै लए, आ कनिके चाउर लऽ कऽ एलखिन हँ, पता नहि 4-5 किलो छै कि कते छै। पूज हवा। 5 किलो छै एहिमे। 5 किलो क्या दिन चलतो, क्या दिन चलतो जे 5 किलो लऽ के एलह हखन हैं? अब जे दिन चलो वा नहि चलो, ओहिसँ हम नहि बुझै छियौ। 25 किलो कहै आय हो, हम दुनू प्राणी चलि जाइ छी काज पर हैं? तू घर में बैठल रह चल तऽ एतबो काज नहि कऽ सकै छह हैं? एतबो काज नहि? तू जादे बुझै छी, काम हम नहि करै छी कोनो। हैं, एतिया नहि ते सफाई जा तोरो। एला हम हैं? दूर से। हाँ। बैस, आराम कर, तू आराम कर। कहलहुँ की, हाँ। घरे दुआरि में लागल रहबै, काज पर जेबै नहि? काज पर नहि। देखू, समय भऽ गेलै, काज पर चलबै नहि? चलू ने। आइ हमरा जायके मन नहि यऽ, अंदर से मन कुछ ठीक नहि बुझाइए। आइ अहीं चलि जाउ। ठीक छै, जब अहाँके मन नहि ठीक यऽ तऽ हमही चलि जाइ छी, अहाँ आराम करू। आइ भरि, काल्हि देखल जेतै। अच्छा, ठीक छै, हम अहाँके टिफिन पैक कर दै छी। लाउ लाउ, एते कथी लए बाबू बाजै लगै छ तू हो? ये चोरा पट्टी वाली, कतऽ छियै ये चुनेलाल बौआ? हाँ। आइ काज पर नहि अहाँ सो जेबै? चोरा पट्टी ले जेतै काज पर, लेट हो गेलै हम बहुत। जायब, हम जायब, बुझलियै? हाँ। हमर कनिया नहि जेतै। कथी भेलै कनिया के से? बात एहन छै बहिन कि अंदर से मन हमरा दब बुझाइए, मन ठीक नहि लागैए। ये कनिया, अहाँ कहियो काम काज नहीं ने कयने छियै, आ ई जे रोज मजदूरी वाला काज होइ छै, भीड़ वाला होइ छै ने, ओहिसँ अहाँ थाकि गेल हेबै, ओहि पर तबियत खराब हो गेलै। अच्छा, कोइ बात नहि, आइ अहाँ आराम करू, आइ हम भी सब जाइ छी काज पर, फेर काल्हि से चलब के। चलू बा, चलू। चलू, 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 हाँ, चलू। लेट होइए, हमरा लेट सबके भऽ जाइ गेलै छै। बहुत। चलू कनिया। हाँ कनि बाबूजी। चाप बथान पर बना के नेने आब, बथानिए पर बैसै छी। ठीक छै, जात हम चाय बना के लेने आबै छियै। देखथुन ये बहिन, सब लेबर आ गेलै, सब काम काज करे, अपना सबके लेट भऽ गेलै। सही बात। आ चुनलाल बा के चक्कर में लेट भेलै, एकरा बोलाबे गेलियै, ओही में लेट भऽ गेलै। चल। तोरी बहिनी, लेट के अहाँ सब एलहुँ, हमरा झूठे के कहै छी। देखियौ, ई वाला जे नक्शा देख रहल छी ने, ई वाला एतऽ पिलर पड़तै। ई जे छै, इएह पिलर से एकरा अटैच करब, ठीक छै? आओर आगे आउ। ओ वाला जे छै से जेनाहिते गेलै हन तेनाहिते ई देवाल चलतै। ई वाला नक्शा अहाँ राखि लिअ, ई नक्शा रख देख। ठीक छै। ठीक छै, आ नहि ओरिजिनल वाला नक्शा हम पेपर भेज देब। काज करबाओ फास्ट में। ए, आप लोग इधर आइए। सर, नमस्ते। अहाँ जाओ काज करो ला। सर, आइ लेट भऽ गेलै। लेट से नहीं आयल करू, काज टाइम से आयल करियो, ठीक छै? जाओ। ठीक है, काल्हि से सवेरे चलब। अहूँ समय से आयल करू, ठीक छै? जाओ। प्रणाम सर। इधर आओ। जी सर। ठेकेदार जी। जी सर। एकर पेमेंट भऽ चुकल छै की? हाँ, कल तक के पेमेंट भऽ गेलै या। यानी पिछला हिसाब हाँ, एकर पिछला क्लियर हिसाब छै? पूरा क्लियर छै, पूरा पाइ दऽ देबै। पिछला पैसा आपका मिल चुका है ना? जी सर, पिछला पूरा हिसाब हमर क्लियर छै। ठीक है, एना करू, एकरा जगह पर में दोसर लेबर के राखू। ठीक। ठीक छै? ठीक छै। एकरा जे छै से एकरा भेजू, ठीक है? ठीक है। बोल ओके। दीजिए इसको। हेलो, इधर आओ, इधर आओ। हाँ ठेकेदार जी। आज से जो है ना, आज से तुम यहाँ नहीं आओगे काम पे, ठीक है? तुम्हारे जगह जो है लोचन आया, लोचन है, लोचन को रख रहे हैं। जाओ, पति पत्नी नहीं आओगे आज से। जाओ, जाओ, घर जाओ। ठेकेदार जी। साहब, जाइए आप यहाँ से भाई, आपका काम खत्म है यहाँ। चलिए, निकलिए, निकलिए, चलिए, जल्दी जाइए। देखियौ, हमर की की कसूर छै जे काज पर से निकालि रहल छियै? अब की कसूर है, नहीं कसूर है, वो अहाँ जानू, वो अहाँ के काज जाने। अहाँ चलू, निकलू। सर, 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 ठेकेदार जी के कहियौ ने, हमरा काज पर से निकालि रहल छथुन। अरे, हमरा कथी लए काज पर से निकालि रहल छथुन? अपने कहियो ना सर, अपने कहियो ना। अरे तुमको बार बार बोल रहा है, तुम जाओगे, तुम जाओ ना यहाँ से, काहे डिस्टर्ब कर रहे हो सर? ये जो पिलर आप बोले हैं सर, यहाँ इस बीच में डाल। हाँ, इस बीच से देखो सर, करवाइए। ठीक है देखो सर, गरीब ये आदमी देखिए। छी, गरीब आदमी छी, रिनिया महाजन या हमरा ऊपर अगर काज नहीं एक करबै, सेकेंड। रुपया नहीं कमेबै तक फेर ए केना हेतै? बाबू, जब तुम्हें ठेकेदार ने बोला कि तुम्हारा काम यहाँ पे नहीं है, तुम दोनों पति पत्नी कल से काम पे नहीं आओगे, तो बार बार क्यों ऐसे बोल रहे हो? समझ नहीं आता एक बार में? देखिए सर, बात ही एहन छै। अरे यार जाओ ना, काहे हम तू कोन चीज में explain हम कर रहे हो? तुम जाओ यहाँ से निकलो। कमी करे छी? अरे समय पर चले आबै छी काज पर, काजो हम अपना मन से करबे करे छियै, काजो में कोनो कमी नहीं रहैया। एक आ बात लेट समझ के में जाइ नहीं आ छै रहा है तुमको, चलो यार यहाँ चलो चलो सब चलो, लेबर सब चलि जाइ छै आ लेट के। समझ में नहीं आ रहा तुमको, चलो निकलो। बार बार कह रहे, कहना पड़ेगा तुमको, चलो निकलो यहाँ से। देखियौ ये लछनपुर वाली कते नीक चूना लालबा अपना सबके साथे काज करे ला आयल है, आ कथी ला मालिक हटा देलकै ये, से तो हमरो नहीं समझ में अबैया। आँय, कते नीक बेचारा काम काज करे पर आयल छलैया आ तब बेचारा के हटा देलकै। ये कहलियै मालिक चूना लालबा कते सुंदर काम काज करे छलैया, बेचारा टाइम से आबै छलै, टाइम से जाइ छलैया, तऽ किया निकालि देलखिन काज पर से? आँय, ये जे कमा लै छलै 2 रुपया, घर परिवार चलै छलैया, आ हटा देलखिन बेचारा के। बड़ा नीक आदमी छलै। गरीब आदमी छलै हँ, आइ तक तऽ कोनो काम काज मे दिक्कतो नहि केलकै हँ, आ बिना मतलब के हटा देलियै हँ। आँय, केनाहु रोजी रोटी बेचारा के चलै छलै हँ। देखिए किस लेबर को रखना है और किसको नहीं रखना है, इसका चयन आप लोग नहीं करेंगे, आप लोग अपने काम पे ध्यान देंगे, ठीक है? मालिक बड़ा गरीब। किसे रखना है नहीं रखना है ये मुझे पता है। ए, तुम लोग को काम उम करना है कि नहीं करना है यहाँ? चलो निकलो, चलो काम करो जाओ। आया यहाँ पे बखतूती करने के लिए। ठेकेदार जी काम कराइए आप, हम चलते हैं, ठीक है? ठीक है। कोई दिक्कत हो तो कॉल कर लीजिए। जा, अरे की बात भेलै? अहाँ तऽ काज पर गेल छलियै, काजसँ वापस किया आबि गेलियै? की कोनो बात? अरे जवाब दू ना। की जवाब दू अहाँके, की जवाब दू? हमरा काज पर से निकालि देलक मालिक। काज पर से निकालि देला? ई अहाँ की कहै छियै? सही बात कहै छी। काज पर गेल छलियै और सबके काज पर रखलकै आ हमरा कहलकै तोरा नहीं रखबो काज पर, तू चल जो घर वापस। आखिर किया किया के नहीं रखला? एहन तो हम कुछ बात तऽ नहीं केलियै। उएह तऽ हमहूँ पूछैत पूछैत रहि गेलियै। कहलियै मालिक आखिर की वजह छै जे हमरा काज पर से निकालि रहल छी? की हम समय पर नहि आबै छी काज पर? की हम काज पर आबै छी तऽ काम नहि करै छी? कोन चीजमे हमरा कमी छै? तऽ कहलकै हमर मन यऽ, हमर मन यऽ, जकरा मन हैत तकरा राखब आ जकरा मन हेतै तकरा हम निकालि देबै। अरे ऐसे कैसे काज पर से निकालि देथिन? अगर अहाँ काज नहीं करबै, घर में बैठल रहबै, तो फिर दिन दुनिया केना चलतै? केना चलतै दिन दुनिया? कुछ सोचलियै अहाँ? उएह तऽ हमरा नहि समझमे आबैया, उएह तऽ हमरा कुछ समझमे नहि आबैया। करू तऽ करू की? एते ऋणिया महाजन लेने छी, 2 2 3 3 गो ग्रुप लोन भरे पड़ैया, हम केना की करबै? काज करै छलहुँ, पाइ कमाइ छलहुँ, उएहमे सब मेंटेन करै छलहुँ। आब तऽ काज पर से निकालि देलक, अब केना कर्जा महाजन सत्ते, केना ग्रुप लोन सत्ते, किछु समझमे नहि आबैया, किछु समझमे नहि आबैया। हे भगवान, एना अचानक काज पसंद निकालि देलकै। रे बौआ, किया मनवियाल छी? की भेलौ से माथा पर हाथ लेने छै? नहि कुछो बाबू। की बात भेलौ? आ काम पर नहि गेलही? आइ काज करैके मन नहि छलै, अब हम कहियो नहि काज करबै। ई की बाजि रहल छी? देहारी कहियो नहि खटै लए जेबा। ई की बाजि रहल आब छी? सोचलियै बाबू, हाँ, हेतै तऽ 2-4 बीघा खेतिए बटाइ करल जाय। जा जा जा, खेती नहि बाड़ी हेतै तऽ माल जाल 2-4 गो लऽ लै छियै, ओकरे पोसि के अपन दिन गुजर काटबै। आब ओहि सबसे दिन गुजर नहि कटतौ, जे सोचै छी से कतौ से कटतौ। हम जे करै छलहुँ खेती बाड़ी, माल जाल रखने छलहुँ, तऽ ओहिसे तऽ हमरा किछु भेबे नहि कयल, खाली पेटबे लोटबा से नहि ने हेतौ। एते कर्जा छौ तऽ कतौ से सझेबही? काम धाम करै छलही तऽ केहन थोड़े महाजनोके दऽ दै छलही आ थोड़े खेबो करै छलही। आँय, आ कहै छी करबे नहि करब, खेती बाड़ी करब, ओहिसँ की हेतौ उन्नत? बाबू सच्चाई बात बतैया। हाँ, की बात? किया ने हम देहारी खटे ला मना करै छिया, किया खटे ला मना करै छिया देहारी से? तोरा बतैया सबटा बात। बता ने, की बात छौ? गेल छलियै काज पर। हाँ। मालिक हमरा काज पर से निकालि देलक। काज पर से निकालि देलकौ? अहाँ कहलकै आब कहियो नहि या तऽ काम करै लए। किछो कहलही मालिक से? मुँह तू लगा लेलही से निकालि देलकौ? नहि बाबू, कुछो नहि कहलियै। एते दिन मालिक कहलकै कि से हमरा जकरा मन हैत तकरा राखब काज पर, आ जकरा नहि मन हैत तकरा हम नहि राखब, ताहि दुआरे तू काज पर से निकलि जो। हम चलि एलियै वापस घर पर। से मालिक कहलको हँ जकरा मन हैत तकरा राखब आ तोरा नहि रखतौ? हाँ बाबू। की मालिक सोचलकै हन से कहलकै देखियौ तोरा नहि रखतौ आ दोसर कोइके रखतै, तोरामे कथी कमी देखलकौ से तोरा पर नहि राखै लए तैयार छौ? लेकिन हम सबटा बात बुझि गेलियै कि ओ काज पर किया नहि रखलकै। हमरा से बदला ले खातिर ओ हमर घर वाला के काज पर से निकालि देलखिन। कोई बात नहीं, हम बुझै छियै कि आखिर ओ की चाहै छै। अरे वाह, अहाँके बात जाकर हम नहीं मानला तो हमरा से बदला ले खातिर हमर घर वाला के काज से निकाल दिलिए। काज से की सोचलिए यहाँ कि एकरा जे हम काज से निकाल देबै तो ई गरीब दर दर के ठोकर खेते और तब जाकर एकर पत्नी हमर बात मानत, जे हम कहबै से करत, से सोच कर काज से निकाल लिया। अरे ना दीपक बाबू ना, अतबो कमजोर नहीं छियै हमसब, गरीब भले छियै लेकिन कमजोर नहीं। की कहने छलहुँ अहाँके हम कि मिथिला के नारी एक बेर जेकर नाम के सिंदूर अपन मांग में भरि लै छै, जेकर नाम के मंगलसूत्र पहिर लै छै, ओकरे नाम से पूरा जीवन गुजारि दै छै, भले कतबो गरीबी किया नहीं आबि जा, अपन मान सम्मान इज्जत पर कोनो तरह के दाग नहीं आबऽ दै छै। पहले वहां काम से हटा दीजिए। अरे जब ऊपर वाला जन्म देने छथिन ना तो कोनो ने कोनो रास्ता वो जरूर देखे थी जीवन जिया के लिए, जिंदगी में आगे बढ़ा के लिए जरूर देखे थी। लेकिन हमरा अफसोस तऽ एहि बात के भऽ रहल यऽ कि एते बुजदिल इंसान से हम कहियो प्रेम केने छलियै जे कि अपना स्वार्थ के लेल कभी भी केकरो साथे कुछ भी कह सकैया। अरे प्यार पावे के खातिर बड़ा करेजा चाही जे कि अहाँ के पास नहीं है, अहाँ के पास बिल्कुल नहीं है। धन दौलत पाई रुपया से कोई प्रेम हासिल नहीं कर सकैया। अरे प्रेम हासिल तो बस प्यार से होय छै जे कि शायद शायद अहाँ के आप कहियो केकरो से जीवन में होत शायद। लिया आइ अहाँ के सामने आयल छी, अहाँ के घर पर आयल छी, अहाँ के सामने ठाढ़ छी, अपन घर परिवार पति सास ससुर मान मर्यादा सब के छोड़ कऽ केकरो इज्जत केकरो मान सम्मान के कोनो परवाह नहीं करबे, अपने आप के अहाँ के सामने समर्पण करे एलहुँ हन। हम अपने आप के यहाँ के सामने समर्पण कर देलो, समर्पण कर दे। तू की बुझलही, तू की बुझलही कि हम एते गिरल इंसान छियै, एते गिरल इंसान छियै कि तोहर इज्जत के खातिर हम तोहर पीछा कर रहल छियो, तोहर इज्जत के खातिर तोहर पति के हम काज पर से निकाल देलियो। अरे तू एते घटिया बात सोचो केना लेलही? हम एते गिरल इंसान नहीं छियै जे तोरा कहबो कि तू आ और हमर बिस्तर के रानी बन। अरे तोरा तो हम प्यार के भूखल छलू हन, लेकिन तू एते नीच हमरा इंसान समझ लेले। अरे पैसा पर बिकाऊ बहुत सारा औरत छै, बहुत सारा औरत के हम अपन बिस्तर के रानी बना सकै छी, लेकिन तू हमर भावना के नहीं समझ ले। कोन चीज के भगवान हमरा कमी देने छथिन, कोन चीज के कमी हमरा देने छथिन, और कोन चीज हम चाह सकै छी तऽ नहि पाबि सकै छी। हर चीज हम पाबि सकै छी, हर चीज। अरे अरे हम तोरा से कहियो प्रेम केने छलियो हन, तोरा पावे के खातिर रात दिन हम तोरा घर पर में दौड़े छलियो हन। हमर घर के आदमी हमर रिश्ता दोसर जगह ठीक कऽ देने छलखिन, लेकिन हम ओ रिश्ता के ठुकरा देलियै सिर्फ तोरा खातिर, कियाकि हम तोरा से दिलो जान से प्रेम करै छलियो हन। इंसान शादी बियाह भले ही कतौ कऽ ले, लेकिन ओकर दिल के, लेकिन ओकर दिल के जे प्यार होइ छै ने, ओ जेकरा चाहै छै ओकरे प्रति होइ छै। और हर हमेशा हम तोरा अपन अपन दिल के फीलिंग समझाबऽ के कोशिश कलियो, तोरा हर हमेशा हम ई बतबै छलियो हन कि देख हमरा दिल में अखनो तोरा खातिर प्रेम या, लेकिन तू हमरा प्रेम के कखनो भी कखनो गलत समझ ले। और तू की समझली कि हम हवस के भूखा छियै और तोरा तोरा हम एहि खातिर बचबै ला चाहै छियो। छी होइ छै ई पांच ओंगल पांचो तरह के छै, तेनाहिते हर इंसान अलग अलग होइ छै। लेकिन कोनो बात नहीं, जो तू यह चाहे छै ने, तू यह चाहे छै ने कि हम तोरा बिसरि जाओ, तोरा भुला दियो, तऽ ठीक छै, ठीक छै, एहि के बाद हम तोरा कहियो परेशान नहीं करबो। हम बिसरि जाब, हम बिसरि जाब कि कहियो हम केकरो से प्रेम केने छलहुँ हन। हम बिसरि जाब उ पल जे पल में कोई एहन लड़की छलै जे हमर इंतजार करै छलै। हम बिसरि जाब ओ दिन जे हर दिन, जे हर दिन हमरा लेल हर क्षण हमरा लेल खुशी के पल होइ छलै हन। सब किछु हम बिसरि जायब, इएह तू चाहै छह ने? ठीक छै, जो जो, हम तोरा तोरा हम हमेशा के लेल आजाद केलियो। आइ के बाद तू कहियो हमर अपन परछाई भी नहीं देख सकै छै, हमर परछाई भी नहीं देख सकै छै। तोरो कहलियो, तोरो हमर कसम छौ जे तू कहियो हमरा याद करिहे, बिसरि जइहे कि कहियो कोई एहन लड़का छलै जेकरा साथ तू प्रेम करै छी। बिसरि जइहे, चल जो। आब एहि दिल में, एहि घर में, एहि जगह पर में कोई नहीं छै। हम ही साला पागल छलहुँ कि तोरा पीछे पागल बनि कऽ बैसल छलियौ हम। आब तोहर कोनो स्थान नहीं छै, चल जा। ई सब की भऽ रहल छै? अहाँ कहियो बतेबो नहि केलहुँ कि मालिक के साथे हमरा जान पहचान यऽ, एते बड़का बात यऽ। गलत नहीं हमरा समझू अहाँ, लड़का हो या लड़की, हर कोई के जीवन में बहुत तरह के बात रहे छै, लेकिन हर बात हर कोई ला शेयर नहीं करे छै। कुछ कुछ बात एहन रहे छै कि हर कोई से छुपा के रखे छै, हर कोई से छुपा के। मान लिए हमरा इनका साथे कुमार में प्रेम छल, लेकिन शादी के बाद हम सब कुछ बिसर गेलिए, सब कुछ बिसर गेलिए। हमरा गलत नहीं समझो अहाँ, हमरा गलत नहीं समझो। अरे गलत नहीं समझू तो कथी समझू? काल्हि तक अहाँ मालिक के बीवी छलिए, आइ हमर बीवी बनल छी। हाँ, अब हम केना यहाँ के अपना घर में राखू, केना राखू, अहें सब कहियो ना। जब कोनो बात हम हमरा अहाँ शेयर नहीं केलहुँ, आ एते बड़का बात बढ़ि गेलै, आ अहें के वजह से हमरा मालिक काज पर से निकालि देलखुन। ताहि दुआरे हम फैसला केलहुँ हन कि हम अहाँके अपना घर में कखनो नहीं राखब, कखनो नहीं राखब। दूर भऽ जाउ अहाँ हमरा नजर से। केहन बात करै छी अपने? अरे केहन बात करै छी अहाँ? हमर पति छी, अरे के सहारे हमर जीवन बीतल, एहन बात अहाँ से कहबै? तऽ सहिए कहैया अहाँके। आँय, प्यार मोहब्बत कलिए तऽ कलिए, कुमार में कलिए, उ सब अहाँके बिसरि जायके चाही। आँय, आ मालिक के देखलिए पैसा वाला तऽ चुनालाल के छोड़का मालिक के संगे रहै लगलिए। नहीं नहीं बहिन, एहन कोनो बात नहीं छै। हाँ, हम कुमार में हिनका से प्रेम केने छलिए, हमरा से प्रेम केने छलखिन, लेकिन सारा बात बिसरि कऽ हिनका से शादी भेलै तऽ हम जीवन में बहुत आगे बढ़ि गेल छलिए, लेकिन हमरा नहीं पता। कथी नहीं पता? अहाँके सब कुछ पता यऽ। आँय, जब अहाँ बिसरि गेल छलियै तऽ एते बात केना भेलै? दीदी, हमरा कनको नहीं पता कि ई आदमी कहियो हमरा जिंदगी में दोबारा आयल और हमर बसल बसायल जिंदगी के उजाड़ कर रख दे। आ एकरे कारण हमर घर परिवार सब बर्बाद भ गेल, सबके नजर में हमरा गिरा देलक भौजी। और खुद महान भ गेल। भौजी। हाँ। अरे एकर की प्रवचन सुनि रहल छी? चलू अपना सब घर, एकरा रह दियौ। अरे जतऽ बड़ा बड़ा पैसा वाला रहते ना, ओतऽ गरीब के कोई मोजर नहीं, कोई मोजर नहीं। तुम बात चल चल। ए, चुनालाल, देख चुनालाल, एहिमे ए बेचारी के कोनो गलती नहीं छै, ई सरासरी गलती हमर छै। आइ तक तो हम ई सोचै छलियै हन जे ई हमरा से दिलो जान से प्यार करै छै, लेकिन लेकिन आइ हमरा पता चलि गेल कि ई हमरा से दिलो जान से नहीं, ई तऽ तोरा से दिलो जान से प्रेम करै छौ। हम तो साला पागल छलिए, एक तरफा प्यार करै छलिए हन कि जे एकर मोहब्बत में पागल भऽ कऽ एकरा पीछा पीछा लगलिए, और हमरा कारण आई आई हमरा कारण तोहर सबके परिवार तहस नहस भऽ गेलो। अरे यार, अरे यार, तू तऽ खुश नसीब छै, तू भाग्य वाला छै कि तोरा एते सुंदर पत्नी मिललो हन जे तोरा से दिलो जान से प्यार करे छो। बहुत किस्मत वाला छै दोस्त जे तोहर एहन पत्नी मिललो हन, नहीं तो आइ काल्हि के युग में, आइ कल युग में पैसा पैसा एगो एहन चीज छै कि बड़ा से बड़ा बड़ा से बड़ा सती के लोभ में फंसा दै छै, माया में फंसा दै छै, आ घर परिवार सब किछु छोड़ि कऽ ओ पैसा वाला के भऽ जाइ छै। लेकिन तोहर ई पत्नी देवी छो देवी, जे एते लोभ एते लालच देला के बाद भी तोहर नमक रोटी खा कऽ रहऽ लेल तैयार छो। तोहर पहिरायल मंगलसूत्र, तोहर पहिरायल मंगलसूत्र के भगवान समझ कऽ अपना गला में लगेन छै, जेकरा हटबो लेल तैयार छै। बहुत भाग्य वाला छै दोस्त। सब किछु, सब किछु के, सब किछु के त्याग दिहे, लेकिन एकरा कहियो नहि त्यागिहन, कियाकि ई देवी जहिया तोरा घर से चलि जेतो, ई लक्ष्मी जहिया चलि जेतो, तऽ सब किछु खत्म भऽ जेतो। ले, जो अपन परिवार के साथ खुश रही है, और हम ई फैक्ट्री के सारा काम, सारा काम ओहि ठेकेदार के सौंप के जा रहल छियै। ओकरा दुनू के कहि दै छियै कि तोरा दुनू के बढ़िया पोस्ट पर में, बढ़िया पोस्ट पर में काज देतो, कमैया खटे है और नीक से परिवार भरण पोषण करी है। फोफी, मुबारक हो अहाँ के परिवार, मुबारक हो। आइ जाकऽ हमरा ई बात के एहसास भेलै, सही अहाँ हमरा कहने छलियै हन कि जोड़ी तऽ ऊपरसँ बनि कऽ अबै छै। इंसान कतबो चाहै, मोहब्बत तऽ सब एहि दुनियामे एक दोसरसँ करै छै, प्यार तऽ सब सबसँ करै छै, लेकिन नसीब वाला होइ छै जेकरा सच्चा प्यार नसीब होइ छै। जाउ, अहाँ जेकरा चाहै छियै ओकरे साथे खुश रहू, ओकरे साथे खुश रहू। जाउ अहाँ सब।